हरियर हरियर तरकारी खेतै कनियार, हरियर हरियर तरकारी खेतै कनियार, हरियर हरियर तरकारी खेतै कनियार, खा खा के मौगी मोर मोटेतै भाई कनियार। कदीमा कोबी आलू मटर छिमी ई सब दऽ के एकदम बढ़िया ललवा छै रौ। के फेंक देलकै रे बा। की देख के मुंह घुमे ना भागल जाइ छ? अरे, तोरी बहिनी, ई बुढ़वा कतऽ से हमरा भोरे भोरे टकरा गेल से नहि कहि। पाइ लै घर में आयल छले कि कक्का हो इमरजेंसी है, 2000 रुपया दऽ दऽ, आ तब दऽ देलियो आ दै घड़ी में मुंह छुपा के भागै छै। अरे चुना ललबा रे, चुना ललबा। फेर मिलबा, हम बाद में मिलै छै तोरा से। हे रे चुना ललबा। छोटा सा है घर मेरा, छोटा सा परिवार, अरे छोटा सा है घर मेरा, छोटा सा परिवार। अब भोरे उठ का कत गए सैया जी हमार। बाप के आयल हुआ, तोरे जकाँ हम सुतल छलियै। आबि गेलै। भोरे उठि के देखै छी तरकारी के व्यवस्था में गेल छलो। तरकारी? हाँ। कथी तरकारी? देखै नहि छी? हे, ई हे कन फूल गोभी, हे, हे, हे। आ ई देखै छी हरियर वाला कोबी है। ई कोन कोबी छै? अरे ई कोन कोबी छै, हरियर हरियर लागे है। आ ई कदीमा भेलो ले। ई तऽ कदीमा भेलै, लेकिन ई अगरबत्ती किया? अगरबत्ती गे पूजा केनहिए छलै तखन ते हम उठाइए लेलियै सोझे। हाँ, अरे। दुर्जा। अले ले। भाग, कथी बढ़िया भागल? से एकरा तड़का मारि के बढ़िया से बनैया। नहीं नहीं, हम बनबै छी जो। बुझा बुझा। केहन छी अहाँ यौ? की भेलै, की भेलै? हम तऽ केहन सुंदर छी। सुंदर छी ना? हाँ। तऽ सैया जी, मोरे राजा जी, आइ छै पता है कोन दिन? कोन दिन? आइ छै बुध दिन, बुध आने के शुद्ध। तऽ पता है आइ ना हमरा मछली खाय के बड़ा मन करैया। मछली खाय के बड़ा मन करै छै? हाँ। बाप के आलू आ कतऽ से हम मछली आनि दियौ? हाँ, एक तऽ ओनाहितो ऊपर से हम रिनिया महाजन एते गोरा के नहि लऽ लेने छी। लोक सब जहाँ जाइ छै तहाँ लोक सब तंग तबाह केने रहैया। हाँ, आ ऊपर से देख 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 जा देख जा हमारा भाई एना किया यहाँ तमसाइ छी एनिया? अरे देखियौ, एक तऽ ओनाहितो हम एते गोरा से नहि रिनिया महाजन लऽ लेने छियै, जतऽ जाइ छी ततऽ रस्ते पेड़ामे टोकि दैया। आँय, कोना कोना कऽ कऽ मुँह छुपा के हम भागै छी ओतऽ से, से हमर आत्मे जानैया। आँय, अहाँ की जाने गेलियै? अहाँ तऽ घरमे रहै छी पड़ल, अहाँ बड़ सुन्दर खाइ छी आ पेंशनक दिन जाइया। आँय। ने पेंशनक दिन कहाँ जाए, दिन भर मेहनत करे छी ना, घर के काम काज एते सारा काम रहे। लेकिन मोरे राजा जी, हमर घर वाला त आहा हा हा बड़ी होशियार छे। अरे कर्जा है त की भेलै? हाँ। कर्जा लै में त अहाँ माहिर छी माहिर। की भेलै मछली ला फिर से कर्जा लाया? मरबै मतलब मछली खातिर हम फेर से कर्जा उठाओ? हाँ, कियाकि घर वाली के जे खुश रखबै ना त दिन दुगुना और रात चौगुना होत। मरबै इहे कह कह के तू इमोशनल भाव ब्लैकमेल करत रहै छै तू हमरा। जहिया से मैं मरल तहिया से हमरा तोरे पर भरोसा छै। अरे बहु पसंद की हमरा मैं कहबे तो? मैं नहीं, मैं नहीं। अरे मैं रहै छल तऽ हमरा कऽ कऽ के खिबै छल, आ मैं मरला के बाद तोरा पर एहि दुआरे भरोसा है कि तू यहाँ हमरा कऽ कऽ के खिएबे। आँय, आ तैयो तू हमरा एना करैत रहै छै। की भेलो कि या मुँह फुला के तू उम्हर भागि गेले? हमरा कहू, अहाँ मछली आनि कऽ हमरा देबै कि नहि? हम बुझि गेलियो, जब तक तोरा माछ नहीं आनि के देबो तब तक तू हमर बात नहीं माने वाला छै, नहीं तऽ मुँह फूले नहीं रहबे। मुँह फुलानो तऽ की करू, की करू? आइयो दोसर दोसर के देखै छी, जे जे कहै घर वाली से से आनि के दे, लेकिन अहाँ हमर बाते नहि मानैत रहै छी। हो नहीं तऽ कहल जाइ छै भाई हो मेहरारू जिंदाबाद। नहीं गो, नहीं गो। की हमर सुर बेसुरा भऽ गेलै की? नहीं, जब जब तू गीत गाबै छै तब तब हिया आगि लागै छै हिया। ओ, ओ, आगि लागि जाइ है? हाँ। ओ, तऽ पानि। तोरा मछली चाही ना? हाँ। ठीक छै, हम अखन के अखन जाइ छी आ फेर ककरो माथा हाथ हम दै छियै। हाँ, मछली लऽ कऽ एतै। हेलो। हाँ हेलो सारू। हाँ हाँ, केना केना फोन केलियै ये? सारू, बड़ा ही खुशखबरी के बात अपने के सुने अब अखन। कथी खुशखबरी के बात ये? कहलहुँ कि अहाँ के सरवाइन के हाँ। राति 11:30 बजे लड़का भेलै। भैया, हाँ कहलिया तोरा ने किछु काज से एलहुँ हन। अमर बैस ताबे। सुनो ना एक मिनट, कनी सुन लेना। अखन हम जरूरत में तू बैस ले। इमरजेंसी है भैया। देखी फेर कहै छौ बैसै ले रे, बैस ले तू ताबे। अच्छा ठीक छै। हाँ, बैसै छै। हेलो सारू। हाँ। कहलहुँ आबियो ने साँझ तक, अपने एक बेर बच्चा के मुंह नहीं देखबै? अच्छा एबे करबै। कहलहुँ कि पार्टी साटी हमरे तरफ से रहतै यौ। ए तब तऽ पार्टी करबै तब तऽ और मजा भऽ जेतै ये। बोतल सोतल सेहो मंगेबै। ए ए भैया सुना ना कनी। लेकिन बैस ने। इमरजेंसी है, इमरजेंसी। तोरा से इमरजेंसी हमरा अपने जाके फोन पर लागल कि बैस ने तू। हाँ, सारू। हाँ हाँ। कहलहुँ कि आउ ने रात में, अहाँके तऽ अपने चारि चक्का गाड़ी है तऽ आउ ने। आब आब आब, कनी अखन हमहूँ कनी हमरो काम छै यौ। नहि, राति में आउ, 5 मिनट लए चलि जायब। ठीक छै, हम आयब राति में 5 मिनट के लिए। ठीक छै, रखै छी। ठीक भैया छै। सुनो ना। बाज, आब कोन बात छौ? कहलिया भैया की, हाँ। ए, देखा काल्हे से हमरा घर में सिलेंडर सधल छै, बुझलह? हाँ, हाँ। आ सिलेंडर के गाड़ी आयल है कन घरे के आगे में। अब बुझक अखन जेबै एटीएम हम छोड़बै ला पैसा, हाँ। तऽ हम तऽ सिलेंडर के गाड़ी वाला चले जेतै। हाँ, सहिए बात फेर कहै छी, भाड़ा चलि नहि जेतै। पेतै, फेर एक हफ्ता के बाद एतै। हाँ। तब तक तक हमरा घर में खानो नहि बनतै। आँय, ताहि दुआरे कहलियै 1000 रुपैआ दे। हाँ। हम सिलेंडर भरा लै छी अखन आ फेर एटीएम से हम पैसा जनाइते छोड़ेबै तनाइते तोरा 1 घंटा के अंदर में हम तोरा वापस कऽ देबा। दो तो देबो, मगर 1 घंटा के अंदर में दबही ने। हाँ भैया, दाहक ना, दाहक दाहक ना भैया। जेबी में हाथ किया तू दै छी रे? अरे लाबा ना, लाबा ना, इमरजेंसी अखन चलि जेतै सिलेंडर के गाड़ी, ताहि दुआरे। एते भूख लागल छै तऽ हमरा रही एते भूख लागल तब ने रे। अरे गैस भरबै के या खाना नहि बनल हन अखन तक, ताहि के एते चिन्ता। एडवांस रखबी से ने, कखन की हेतौ घर में से रखबी से ने। हमरा अपने एटीएम में राखल है, कहलहुँ जम करै शुक्र छी। मनाबा कि नहि छूटल पैसा, तें तोरा नंग चलि एलियौ, नहि तऽ हमरा की जरूरी छै। लाबा ना भैया, कहलिया लाबा ना। एक रुक ना, गिनै छै रे, कते तू अगताइ छी? बाप रे बाप। कते तू होय एगो पाइ के चिन्है छ भैया? दहक ना, 2 रुपैआ, 1000 रुपैआ। हाँ, 1000 छौ। कहलिया 200 रुपया और दैये, दहक ना। आब कथी के हम देबो तोरा 200 रुपया? दहक ना, दहक। ना ना, एखन हम नहि देबो, हमरो रहबाक छै ने। कोई बात नहीं, हम चलै छियै, चलै छियै। ठीक छै, ठीक छै। हाँ चलै छियै। बाप रे बाप, ए लो तऽ ललक पाइ, आब देख की की करत से नहि कहि। चुना लाल भाई 3 महीना पहले हमरा से 150 रुपया लेलक, 3 महीना पहले। आय आ मांगे ला जाइ छी त पाइ नहि दै है। दगावते दगावते हमरा चप्पल खिया गेलक है, चप्पल खिया गेलक है। आ ओकर मौगी 1 नंबर के खेलाड़, 1 नंबर के खेलाड़ है। आय पाइ मांगे ला जाइ छी त 10 गो बहाना करतो। आइ जा रहल छै चुना लाल के घर पर, आइ जे पाइ नहि देते हमरा त 10 गो बात कहबै, 10 गो गार पढ़ के तब अइबै ओकरा हियाँ से। गे दैया, गे दैया, ठंडी में पाइनो छुअ के मन नहीं करे, बुझै छा? मन तऽ करत रहे कमले तर में घुसल रहू। 2 दिन के बर्तन है, केना मजिए? एते ने ठंडा लगे, एते ने ठंडा लगे के लगे हाथ गोर कठुआ गेल, बरफ बन गेल, काम नहीं करैत रहे। 2 दिन से बर्तन ढेरिया रहे, माजि ले छियै, माजि ले छियै तब ने हम माछ बनेबै, भात बनेबै, बढ़िया जकाँ खेबै। आइ गे दैया, गे दैया, खाली मर्दबा माछ लऽ कऽ जल्दी से चलि अबौ ने तब तब गे दैया के खा कऽ तऽ हम 2 दिन तक पड़ल रहबै। ओनाहि तऽ ठंडा छै, कम्बल तर में घुसल रहबै, जो खा पड़ल रह, सबसँ बढ़िया। खाली माछ लऽ कऽ तऽ आबि जाओ हमरा। रे चुना ललवा छै रे। के के छथिन? अरे बम्मा वाली छी, के रहब? बम्मा वाली के? बम्मा वाली नहीं सुझाई गई। हाँ, ई छथिन। आलू के चश्मा लगा लिया। है, नहीं चिन्ह गेली, ई छथिन। गोर लागै छियन। हमरा की यहाँ गोर लागल? आय खा लेली हां आ गुप्ती मार के बैसल छी। अखन तक भनसो कोनो चेक है अहाँ के? अरे अखन तक भनसो नहीं भेल तऽ केना के खा लेबै? ठंडी ये के हमर कारण। पैसा जे अहाँ ले लै छी 150 रुपैया। ओ ओ 150 रुपैया तऽ की भऽ गेलै? की भऽ गेलै? हाँ। आँय, रोज हम जा आबै छी जाइ छी, आबै छी जाइ छी। आँय हमर चप्पल घिसा गेलक हँ आबते आबते 3 महीना से। तऽ नया खरीद लौ ने तऽ कथी भेलै? ये बड अहाँ कल्ला के जोर छी। बुढ़िया गज मारि देलकै। की करिए हम आब के तैया के तैया। ने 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 ने। हे कहै छी माहे, चलि जाउ सुनाइए। हम नहि जायब। दऽ देबनि तऽ। दऽ देबनि ना, सब दिन अहाँके रोज इएह बहाना लागैया, इएह बहाना। कहाँ इएह बहाना छै? आँय? आँय? काकी पाइ दऽ देबनि, दऽ देबनि। अहे। हमरा दौगाबै छी अहाँ। बहिनी, ई बम्मापुर वाली हमरा से आबै से पहिले आबै देखक बैसल छै आ हमरा देख लेतै तऽ 10टा बाते कहत, गारि देत। आय एहिसँ बढ़िआँ एते नुका रहै छी। इएह छिटा तरमे, छिटा तरमे बैस जाइ छी। ई जब चलि जेतै तऽ हम सोझे करि के चलि जेबै फेर। देखथुन हिनकर ना बस अब आदत छै रोज रोज आबै के आ जाइ के। अपना मर्जी से आबै छथिन, अपना मर्जी से जाइ छथिन। हम नहि बोलबे जाइ छी हिनका। ये दैया के दैया, पैसा नहि आनबै तऽ अहीं आगे गेल छलियै हँ। आँय? तऽ कि दऽ देथिन ना काकी? हिनका 1 घंटा के अंदर में दऽ देबनि। 1 घंटा की 3 महीना भऽ गेल अखन, 3 महीना। 3 महीना भऽ गेलै, घरे हम देखबे नहि केलियै। आ कहलियन 1 लाख नहि छथिन जते डिरियाइ छथिन। हँ, 150 रुपैआ एक छै। रुपैआ रहै या 1000 रहै, पैसा पैसा होइ है। कोनो फ्री के हमर से बेटा नहि कमाइ है जे अहाँके दान करैत घुरै छी हम। बात रहलै पैसा के ना तऽ दऽ दितियै ने। 150 रुपैआ कोन भारी बात छै? आँय, हम सब जे ककरो दान में दऽ दै छियै। अच्छा, दान में दऽ दै छियै ना तऽ कोइ बात नहि, समझियौ कि हम हमरा दाने करै छी अहाँ, दऽ दिअ हमरा। खुलले छै ने तऽ कोना हम दान कऽ दियै? खुल्ला कहाँ छै? खुल्ला नहि है ना तऽ हमरा पास है, हम अहाँके दऽ दै छी खुल्ला कऽ के। 2000 छै तऽ हम केना अहाँके दू? अरे अहाँके दऽ देब ने, 2000 है तऽ की होतै? अहाँ दिअ ने हमरा पैसा, जादे हमरा लग खेल नहीं खेलाओ। 150 खेलार मौगी डेढ़ नहीं सौ रुपया में 2000 हम तोड़ लिया, शाम में दऽ देबै हिनका पैसा, साँझ में पक्का अरे दऽ देबै। अहाँ 2000 देबै ना हाँ। तऽ हमरा पास खुदरा है, हम अहाँके दऽ देब। देखथुन बेकार में फिर ई जाइथिन आ फिर खुदरा करा के लैथिन आ फिर हमरा देथिन। हाँ, पैसा हम जाय वाली छी, आइ हम एतऽ खैबै, एतऽ रहबै। कथी खेथिन? भनसा नहि हमरा घर में बनल है, जाथुन ना। भनसा नहि बनल है, तऽ अहाँ कथी भुखले रहै छी? दऽ देबै साँझ में, पक्का दऽ देबै। गै मिया, गै मिया। जाथुन ना। ई मौगी 1 नंबर के खलकरी नंबर 1 है, केना हमरा धक्का मार के निकालैया, हमरा पाइ लेले है, हमरा भगाबैया। अरे जाओ ना, दऽ देबै साँझ में। छी कहीं के निर्जया नहीं तो बुझ कला झूठो के हमरा ते गारि दे, गारि के कोनो हमरा हमरा लाज लिहाज लगे है से कते कोई भरि दिन में आबे है भोर से लऽ कऽ साँझ तक गरिया के चल जाए है। गारि से कोनो कतौ भोर भऽ जाए है जे कि हम गारि के हानि गरानि रखू। बुझ देखै छ ई छिट्टा बीच में के रख देलकै? हम तऽ छली साइड में रखने। बा गेलै गेलै बामापुर वाली। आहा, छिट्टा तर में देखै जे बामापुर वाली गेलै। गेलै गेलै। ये वहाँ छिट्टा तर में कखनी ले कथी करछै छिट्टा तर में? गै गै, इएह तऽ हम कहै लए चाहै छी। हम जखन आबै छलियै ने हाँ। तऽ देखलियै बामापुर वाली के ओतऽ अच्छा, बैसल। हाँ। तऽ हम कहलियै हमरा जे देख लेत हाँ। तऽ 10टा बात कहत, गारि देत। आँय? तऽ कथी भऽ गेलै? कथी भऽ गेलै गारि देतै तऽ? कोनो हमरा लाज लिहाज होइया जे गारि के कोइ बात कहै तऽ? अरे देखलियै ओहि दिन अहाँके मारलक कपार रहे फुटि गेल, हम की केलियै? डिटोल लऽ कऽ खून पोछि देलियै, भऽ गेलै। कते कोइ अहाँके मारि के चलि जायत, ओहिमे कोन बात है? लाज करतै भाग। से तऽ हमरा लाज नहि लागैया आ नहि कोनो हानि गरानि यऽ हमरा। हाँ। हे, तैयो ओकरा से कनि नुका के रहै के छै ना। दूर जाओ, नुकियाब किया या नुकियाब किया? हम गई में आ गई, अहाँ आबि गेली। माछ कहाँ छै? माछ? माछ कहाँ? लाओ ना, धाइ देबै लबका बड़का वाला माछ कटबै, हम कटबै। लाओ ना, जाके फ्राई त्राई करबै। अरे काटे वाला माछ नहि आनलियौ। तऽ? ले रेस्टोरेंट से हैया देखी बनल बनायल माछ आनि देलियौ। बनल बनल? हाँ। कहाँ से? रेस्टोरेंट से। है रेस्टोरेंट नहीं होय है, रेस्टोरेंट होय छै। कथी? रेस्टोरेंट, रेस्टोरेंट नहीं। ओ रेस्टोरेंट। हाँ। आब जतऽ से होय देखै छी एहिमे सबटा मिक्स कयल है कन। गे माही के कते नीक से सजायल है या के दया के दया बढ़िया के नी। अब हमरा मेहनत नहीं गे सही, हमरा मेहनत नहीं करे पड़ता, धाय देबै। कहलियै कि बसिया भात रखल है, रखल है। रखल है भात। देर किया हम करू, तरकारी बनल है, भात रखल है, धाय देबै लपक से ना मार लै छियै। तऽ खो ना, खो ना। चा चा ना ललवा कोने चले भैया हो पाई डाले 1000 रुपया सब 1 घंटा में पहुंचा दी, से 4 घंटा हो गेल हन, से अखन तक ने पहुंचेलक हन। अब जाइ छियै 10 गो बात कहबै तिना ललवा के, लै घड़ी में तऽ लऽ लैया आ दै घड़ी में तऽ लागै छै कान्हू, ओकरा तऽ हम छोड़बै कहाँ? जे दै छै तकरा उसलैयो के ताकत रहै छै, जते ओ बुझि रहल यऽ तते नहि ने बुझौ। कते प्यारा प्यारा है मछली, दुश्मन सबके होगा कछबी। कांटा अगर न जाए कंठ में, देख देख के खाओ गे बो। कते प्यारा प्यारा है मछली। गाइस, बड़ नीक लगे, बड़ टेस्टी है यार। खाओ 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 आ खा खा के पल रहो पल रहो पल रहो। धान धोसरी बनू बनू बनू। एना किया बजै छियै? कम से कम आराम से खाओ त दू। केना ने बाजू, केना ने बाजू, बड़ गांव के लोग से कर्जा उठा उठा के आई ऊ रे आई ऊ रे, कल माछ रे परसू मीट रे खुआ रहल छी यहाँ के। बड़ नीक छी। आ हम दोगे दोगे नुकाई छी लोग आर से, जा की देखै छी लोग सबके कि दोगे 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 एहि गली घुसै छी ओहि गली निकलै छी। अरे कते दिन चोर जकाँ हम नुकायल घुरू, आए कहू ना। आए कैला खाइत कला में कान लगली अहाँ? कैला गुंगिया लगली? आय केना ने गुंगिया? आए एक रुपया के तो एक रुपया के आमदनी नहीं है। आए ऊपर से यहाँ कहै छी हमरा कर्जा उठा उठा के हमरा ई आनि दिया ओ आनि दिया। आए कतऽ से सदेबै? आ जमहर से जाइ छी तमहर कहै रे चुना लाल, जमहर जाइ छी तमहर लोग सब कहै रे चुना लाल। आब कहू। अरे बस करू, अशुभ बात नहीं बाजू। हम तो कर छी भगवान करे कि अखनी कोई कर्जा वाला नहीं आवे। कोई छे घर में रे? आ कोई में गए कना कल के जी में कांटा कर गेल। गे तोरा जी में कांटा करलौ। हमरा देखी तू कहे चली कर्जा वाला नहीं आवे नहीं आवे, हमे आबि गेलै ना कर्जा वाला। त की भेलै? कतऽ जाओ कतऽ जाओ? आइ आ कथि खोजै छी या? उठा ले उठा ले उठा ले। अच्छा अच्छा रुकू, हाथ धोए पड़तै ना, हाथ धोए पड़तै। हाथ धोए पड़तै? हाँ। मतलब अहाँ के उठेबे पड़तै ना हाथ धो कऽ। मारबो बौगी सजल डोरी लऽ के कपार अखन तो हम फोड़ि देबो। ओए तऽ कहले उठा ले, तऽ बिना हाथ धोले उठा ले उठा ले। उठबै के मतलब ई भेलै के हम साइन बोर्ड खोजि रहल छी, कतऽ खोजि ले। नुकाउ कतऽ नुकाउ। आइ कहाँ जाउ? ई ठीक रहतै, ई ठीक रहतै। जा जा अयौ कहलियौ कथी? तू सम्हारि ले, तू सम्हारि ले। हम? हाँ, तू सम्हारि ले सम्हारि ले। अहाँ अहाँ चिंता नहीं करू, अहाँ चिंता नहीं करू। अहाँ के घर वाली छी ना, अहाँ के रक्षा करना हमार फर्ज है। अहाँ चिंता नहीं करू, अहाँ चिंता नहीं करू। ठीक छौ, सम्हारि ले सम्हारि ले। कानै छी किया ये? दुख के मारल छी, कानू नहीं त की करू? कथी दुख भ गेल से? हमर से के हवा मार देलकै। अरे तुरी के गे मुगी, तू हमर बहू चा की कथी चागे? आय जिंदे से के तू हवा लगवाबै छी। चुनालाल के हवा मार लेलकै। कहाँ छै? हॉस्पिटल में। अहाँ छिया तो के लऽ गेलै? गौवा घरवा सब लोग गेलै उठा के, गौवा घरवा सब। गौवा घुमार सब लोग गेलै? हाँ, सब कोई मदद केला हमरा, गौवा समाज सब सब कोई दान में पैसा देलकै, यहाँ से गेलै इलाज करबै ला। कोई 5000, कोई 10,000, कोई 20,000, एना के दान में पैसा देलकै। वएह से हमर घर वाला के इलाज होते। एकटा बस इएह छथिन कि हमर घर वाला के नाम पर दान में पैसा नहीं देलखिन। हाँ, नहीं देलखिन। मगर सब अहाँके मदद केलक हँ? घरवा घरवा सबटा मदद केला। ओ हमहूँ तऽ 1000, हमहूँ तऽ 1000 तऽ देने छी। अरे ओ तऽ कर्जा ने देलखिन। आ एहन दुख के घड़ी में मदद नहीं करथिन तऽ कहिया करथिन? कथी के गौवा कथी के घरवा? आया नहीं तऽ दुख के घड़ी मर जाओ मर जाओ। ना ना ना, से बात केना हेतै? तोहन ने समाज सब मदद करै छै, मरै दुआरे थोड़े मदद करतै। केना के हमर घर वाला ठीक हो? ना ना ना, हमहूँ दै छी। हैया लिया 1000 रुपैआ। 1000? हाँ। बस 1000 आते बड़का आदमी में 1000 रुपया दे। अखन कमे छै तब लिया नहीं ताबे। कोई बात नहीं, वो तो कम चल जाते तबे ला बंदा 1000। इलाज जे बढ़िया जेते करे। हे भगवान, हाँ, बढ़िया जी के इलाज। सब ऊपर वाला देखै छै, सबके सब मदद करै खाली छै। दुआ करथिन ऊपर वाला से कि हमर घर वाला बस नीके नीके हॉस्पिटल से ठीक भ के घर आबि जाओ। हम तऽ दुए करै छी, भगवान दया से ठीक भऽ जाय नीके नीके आ घर चलि आबे। तो मुखी तक के जतिन जातु ना हमरो जाय के हॉस्पिटल। ठीक छै ठीक छै, हम जाइ छी कनि। बाप रे बाप, एहन भऽ गेल। की भेलै गे? आ की भेलै की, ओइ झुनलाल बाबू के 1000 रुपया दै के बदले में 1000 रुपया ओकरा से टाइन लेलियै। गे आई गे दै के बदला में तू ऊपर से लइए लेलही ओकरा से लेकिन एकरा तऽ कनाइतो कऽ के ठकि फुसला के ओकरा भगा देलही हाँ। आ लेकिन ई और महाजन वाला पाइ मांगे ला एतै तब की करबिही तब की करबै हाँ से हम ही जानै छियै बहुत बर्दाश्त कऽ लेलियै अब नहि बर्दाश्त करबै ई चुना ललबा 6 महीना से हमरा दौड़ा रहल हन। कहलक कक्का हो 2000 रुपया दे, भिनसरमे दै छियै देबह और साँझमे दऽ देबह हम तोरा, आ से नहि देलक हन। दौड़ते दौड़ते हम परेशान भऽ गेलियै। बाबू हाँ, कतऽ जा भौजी। रहल छियै? अरे कतऽ जा रहलियै हन? चुना ललबा के घर जा रहलियै हन। 6 महीना से हमर की ऋण रखने है कन आ दै नहि रहल हन। आइ तो ओकरा घर में ताला नहीं बंद केबै तऽ हमर नाम ले बुझियौ मनसुखा। हमहूँ तऽ ओकरे घर पर जा रहल छियै। ओकर कनिया हमरा से 150 रुपया लेलक आ से 3 महीना भऽ गेलै, अखन तक हमरा पाइ नहि देलक। बुझियौ हमरा दगाबते दगाबते हमरा चप्पल खिया गेलक आ चलू 3 महीना से अरे दगाब। एक नंबर के गरार आदमी है गरार। आइयो। लैत खान में तो लऽ ले है हमरा तऽ नींद कक्का दादा कह कर, आ दैत खान में मुंह छुपेने घुरैत रहे, भागल घुरैत रहे। कहलहुँ मनसुखा बाबू हमरा तऽ ई नहि समझ आबै है, भरि टोल के पाइ खाइए है। आइयो एते मौगी गुबदी लागले है पाइ खा के। अहीं कहियौ तऽ हाँ एहन मौगी के छिच्छा। आ जाइ छी घर पर तऽ कहतै कि काकी काल्हि आउ, काकी परसू आउ। बुझियौ तऽ ई रोज रोज बहाना करै है पाइ खातिर। हाँ ई चलू मौगी ना। के छिच्छा। आइए तऽ एकरा हम बताबै छियै, आइए तऽ बताबै छियै, चलू। हाँ ताला मार लेबै एकरा छोड़ब नहि। बाप के अलुआ हम ताला मारबै, दुनू प्राणी तऽ भागि गेल ताला मारि के। आही ताला मार के दुनू प्राणी भागि गेलै। अयो ई की कहै छियै झूना लाल बाबू यौ? की कहू मनसुखा बाबू, हमहूँ तऽ आयल छी हुनका पैसे मांगै लए, से देखलू घर में ताला मारल छै। अहाँ केना फँसि गेलहुँ? ए की कहू, 1000 रुपया पहिले देलहुँ हन ओकरा सिलेंडर भरबै लए। हाँ। आ तकर बाद की कहलक हमरा, हाँ। 3 दिनक बाद एलहुँ हन हाँ। तऽ कहलकै कि हवा मारि लेलक हमरा घरवला के। बाप। तऽ फेर 1000 रुपया हम दऽ देलहुँ। दैया गे 2000 रुपया दऽ के अहूँ फँसि गेली? हाँ, हमहूँ फँसि गेलहुँ 2000। ओनाहिते तऽ हमहूँ फँसि गेली। हमरा कहलकै कक्का 2000 रुपया दे, इमरजेंसी काम है तोरा, हम साँझ में लौटा देबह। 6 महीना बीत गेल, अभी तक पैसा देलकै नहीं। हाँ, तऽ 6 महीना बीत गेल। और दौड़े दौड़े क्या वो चप्पल हमर घिसा गेल। लाल ओकर कनिया हमरा से 150 रुपया लेलक, 3 महीना भऽ गेल आ हमरा कहलक कि काकी 1 घंटा में अहाँके 150 रुपया दऽ दै छी, आ से हमरा पाइ नहि देलक। दरावते दरावते हमरा बुझियौ कि परेशान परेशान कऽ देलक उ मौगिया। बाप रे। गे दैया गे दैया। बाप रे गे हमर बाप। पाइ लऽ के कतऽ चलि गेल। सबके पैसा लल्लो के बैठ के तो बैठ के फिरार भऽ जाइ छै ताला मारि के। आखिर में अपन सबके पाइ लऽ के ई घर में ताला मारि कऽ आखिर ई दुनू प्राणी गेलै तऽ गेलै कतऽ? सासुर में करै छी पहुनौती, कर्ज बोलो देल की चुनौती, दालि भात पर हम तरुआ खाइ छी, आ सरोजनी संगे खूबे ठिठियाई। पाहुन गीत बड़ी नीक गबै छियै यौ। बाप के आयल हुआ साला सा तरुआ देबै। ए तरुआ दियौ, तरुआ दियौ, तरुआ दियौ पाहुन के, तरुआ दियौ, तरुआ दियौ। गीत के पाछे पड़ल छी यहाँ। ये भौजी, भौजी दियौ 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 दियौ। हाँ ये तरुआ बड नीक बनल यऽ। बढ़िया बना लिया। बड नीक। नीक लागल ने दाइ? हाँ भैया बड बड़ नीक नीक से लागे। बनाइले छियै। दियौ दियौ हमर बहिन के दियौ दियौ, आब दियौ ने बहिन के। जते खाइ के यह तो खाइ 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 तऽ हमर पेट फटि जायत आँय। पाहुन जखन यौ से आयल छियै तखन से हमरा ई खाउ। गीत, हमरा गीत सुनि के जे लागल अहाँ जेना कर्जा में डूबल छियै। नहीं नहीं, हमरा गीत सुनि के लागल। साला साहब के ई बात कह देलक। अरे हम तऽ गीत के माध्यम से अहाँके बतेलहुँ। लेकिन बड़ी निमन गबलियै गीत अहाँ। हम तऽ बचपने से शौकीन छियै गीत के। भैया के कह देबे कर्जा में छियै, कर्जा में फैल गेल छियै। गए केतनो कर्जा में डूबल रहबै अपना सब, लेकिन सार आ सरोजनी के पता नहीं चले के चाही कि कर्जा में ई सब डूबल छै, आ ओहि के डर से भागल है कन सासुर में आबि के बैसल। घर में ताला मारि देने छियै। आब जे कर्जा वाला जेतै तकरा मिलतै ताला मारल घर में। कहलियै दाइ ई कथी बतियाइ छली तू दुनू? कहै है कि हमरा बड नीक लगै है अपन सासुर में, बड नीक मन तऽ करे है आते हम रहू। ए तऽ पाहुन रहू ने। सरकार आइए दादा। अहाँ पर निर्भर है कि यहाँ सब हमरा जते दिन रह सकू। ए, अहाँ जते दिन रहू, 2 दिन 3 दिन जते दिन रहू। अरे 2 दिन 3 दिन के के पूछे अहाँ सब कहबै तऽ 2-4 महीना रहि जेबै। मजाक बड़ नीक कऽ लै छै पाहुना। आइए दाई, ई पुरनका साड़ी कथी ले लगा के गेल छी अहाँ? आँय? लबका साड़ी लोग लहिरा आवे है तो लगा के आवे है ना। हम कहने चलिए 4500 में हम साड़ी खरीदने चलिए, कहलिए पिहेर के चलू, कियान पिहर के एलिए। कौन 4500 वाला साड़ी? कौन 4500 वाला? आँय, इहो साड़ी जैसे दूसरे सामान के लिया पेर को, दूसरे का साड़ी तो दूसरे का ब्लाउज है। अरे ई पता नहीं होई के चाही सार और सरोजनी के कि दोसर वाला साड़ी मांग के पहिरने छियै यहाँ। झूठ तऽ बाजे पड़तै ना, अगर जे बुझि जेतै तऽ की कहतै? ठीक है, झूठ। की कहियो भाभी, की कहू ये? हे, 4500 वाला, वएह 4500 वाला साड़ी पहिर के आबै छलै। लेकिन की कहू, बजर खसबै कौआ के। देह पर चटक कऽ देलहुँ, रास्ता में से घुरि कऽ गेली, तब साड़ी बदलि कऽ एलियै। ये हमर सुनू ना, देखै छियै हमर पाहुन हमर दाई के कते मानै छै, 4500 वाला साड़ी कीन देने छै। सहिए कहै छै, ये बड खुश लगै है हमरा दाई। तब ने हम एकरा जरे बियाह करलहुँ अपन दाई के। दाई, खाउ ना, खाउ ना, खाउ ना। ले ने पाहुन, कथी ले, की लेबै पाहुन अहाँ? भैया, हमरा साड़ी ले बड नीक लगै है। कते नीक दुनू प्राणी माछ मछली तरुआ बघरुआ खाइ छी, अपन जगह दिन जाइ है। लाओ ना साला ते मुंह की पाहुन कोन पानि लेबै, कल के पानि लेबै कि बिसलेरी? बाप के आयल हुआ, जे पानि देबै से पी लेबै अखन। अहाँ लेबै कोन? लाओ ना बिसलरिये, लाओ ना। ए, ओ बिसलरिये लेबै? लिअ, लिअ। लिअ पाहुन, लिअ। लिअ, लिअ, लिअ दाइ, लिअ। हाँ भैया, दा दा दा। ओना तऽ कहियो नहि पीछे बिसलरी वाला पानी, तऽ पीबे के मिल मतलब सब दिन हमरा बिसलरी ए, हे, बिसलरिये पियै छी सब दिन? हँ। ताहि दुआरे देखै छी दू दू टा लक रखने छलियौ। हाँ, देसी विदेशी दुनू। गाय गाय तू हाँ ई में लागल छै, हमरा तऽ चिंता भऽ रहल यऽ। कैला? अपना सब तऽ घर में ताला मारि के तऽ चलि एलियै, आँय, आ सासुर में हैया खा रहल छियै दालि भात तरुआ, लेकिन डर इएह बात के होइया कहीं कर्जा वाला सब खोजैत हेतै तऽ की हेतै नहि हेतै से नहि जानि। खोजैत खोजैत एतऽ तक नहि चलि आबै। सन कॉलेज छियै, ओतऽ तक कोना एतै? ककरो कोना कहि कहि एलियै, सब तक चलि एतै। से तऽ ककरो नहि कहि के एलियै, एकेटा अपन मित्र रघवा के कहि के एलियै। ओ बचपन के दोस्त छलै ने, ताहि दुआरे ओकरा कहि देलियै यौ, से कैला हम कहि कऽ- सासुर जा रहल छियौ। जे दैया के ओकरा कैला कहि देलियै? आइ काल्हि के दुनिया में केकरो पर भरोसा नहि करे के चाही। अगर ओ रघवा कहूँ केकरो कहि देलकै कि हम अपना नैहर आयल छी, तऽ कहूँ अतऽ तक नहि कर्जा वाला पहुँच जाय। तोरा याद में दारू रोज पिए छियौ गे, तोहर कॉल रिकॉर्डिंग सुन के हम जियै छियौ गे, तोहर कॉल रिकॉर्डिंग सुन के हम जियै छियौ गे। वाह! की काका? वाह, राघव बेटा वाह, शुक्र करो हाँ, कि की? तू बतेला कि उ सासुर में छै, ताहि दुआरे जा रहलियै हन। कहलहुँ पाहुन, हाँ, नीक लगैया हमरा गाँव में? नीक लगैया। अरे हमरा तऽ एते नीक लागैया, हाँ, हाँ। एते नीक लागैया, बुझियौ हमरा तऽ मने नहि होइया एतऽ से जाउ। पेंशन के दिन हमरा कटैया। ए, आर कोनो के दिक्कत नहीं ने? ओतऽ रहै छलहुँ तऽ साला के जेम्हर निकलै छलहुँ तेम्हर कहै छल कर्जा वाला, हौ चुनालाल, रौ चुनालाल, तंग तबाह कऽ दै छल आ चोर जकाँ नुकायल घुरै छलहुँ। हे, आ तऽ देखक तऽ, आ तऽ बाप रे बाप, पेंशन के दिन हमर जा रहल यऽ। किछु बजलियै की? नहीं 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 नहीं, नहीं। अरे इएह हम कहै छलियै कि एतऽ केना कऽ के हमर समय कटि जाइया, कोनो पता नहि चलैत रहैया। कहलहुँ साला साहेब। हाँ, कहू ना। कनी मसाज कऽ दिअ माथ के। ए, मसाज कऽ दियै? लिअ, ठीक छै, हम कऽ दै छी। ये पकड़ू। की मन साहे के देखो तऽ हमर भाई से मसाज करबा। कथी बजै छियै दाइ? कुछो नहीं है भौजी, हम अपना घर ला दिया कहै छियै, ओकरा तऽ बड मन लागि गेल हे। हाँ, रहू ने। की बाजै छी गे? कुछो नहीं, अहाँके आशीर्वाद दै छी। आ, आशीर्वाद? तू आशीर्वाद देबही? और नहीं तऽ की? बुझा बुझा। कैला नहि दऽ सकै छियै? बात बुझली की? अपना ओतऽ रहै छलियै हाँ। तऽ देखै छलियै खेनाइ पिनाइ सब दुर्लभ भऽ गेल छै। जमार से आबै छल कर्जा वाला तंग तबाह कऽ कऽ के बाप रे बाप तबाह रहै छलहुँ सही कहै छलै खाइ लऽ अन्न पचबै छलै कम्बल तरमे कखनो चोर जकाँ नुका जाइ छलहुँ कखनो दोगमे कोनो दोगमे नुका जाइ छलहुँ कखनो छिट्टा तरमे चोर जकाँ नुका जाइ छलहुँ हैं आब तऽ देखी केना समय पास भऽ जाइ छै कोनो पता ही नहि चलै चले चले बैठते खाइते पीते हम तऽ भगवान से इएह दुआ मनबै छी कि हमरा एनाहिते जिंदगी भरि एकदम खुशहाली से दिन कटे पाहुन हाँ। चलू ना गाँव घुमा दै छी नहीं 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 गाँव नहीं घुमाब हम अखन किया ओनाहितो तो हिट लिस्ट में हमर सबके नाम छै अखन। मतलब मतलब कि एकरा डर होइ छै कि एतऽ कहूँ निकलब तऽ कहूँ कर्जा वाला अतो नहि टोकि दिया हमरा सरोजनी जी बड़ नीक लागै छी बड़ झोटा कहीं के साँप पकड़ि में रहल राघव कोन घर छै इएह घर छै कका इएह घर छै देखै छै केना ठिठिया रहल छै एकदम अरो तोरी भरा के देखा सरवा के जेना बुझा हवेली के मालिक है केना मसाज करवा रहल है कहाँ देखै छियै कहाँ देखै छियै अहाँ उठम अरे तू एगो मौगी छै मौगी छै चुना वाला सरवा के चुना ललवा के नहि देखली अनसुखा बाबू एने हटू तऽ हमहूँ देखै छियै देखियो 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 की करे गे धोछी हमर सबके पाइ खा के आ नहिरा में पलैर रहल छै खाली तू गेट खोल तकर बाद तोरा हम मजा नहीं चखलियो तो हमरो नाम बम्मा वाली ने बम्मा वाली ने एक मिनट एक मिनट के छियौ पहिला बेरी आवाज सुनलिएगा जाओ ने खोलू ने गेट ए जाइ छी खोल दे के जाइ छी, एलै जाइ छी। के रुकू एलै पाहुन आबै छी आबै छी देख कऽ ये की के एलै है चुपचाप रहू ना हमर नैहर में के एतै हेलो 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 अपने सब के औआ यौ परिचय पात देवे के कोनो जरूरत नहीं छै जे अंदर में बैसल छथिन ना उ हमरा सबके पहचाने छथिन ओ पहचाने छथिन हां पहचाने छथिन उनका बजा के लाउ ना बजाबै छी बजाबै छी यौ पाहुन पाहुन अहाँ अपने के कोई गेट पर बजाबै छथिन हमरा बजबै छै हाँ के सार हमरा बजबै है यौ मनसा कहीं के बा यो हमरा गाड़ी फेंक दे के के छै यौ हमरा बजाबै छै या ई सब छथिन पाहुन के छी यौ मुँह किया घुमेने छी उम्हर एम्हर ताकू ना पाहुन आइ किछु भेल की यौ सरकार यौ 11,000 के झटका लागल यौ 11,000 के हाँ 11,000 के झटका कोना नहीं लगता हमरा भागे दिया हमरा भागे दिया कत्ता चल गेलै कत्ता गेल बाप तो गेलै जे पता नहि। कतऽ भागि गेलै डगाते डगाते हमरा सबके पैर दुखाय लगल कतऽ लगल हमर घर में ढुकि गेलै हे, केना के घर ढुकि गेलै हमर के सब छै अहाँ सब अहाँ के छियै हमे घर के मालिक के लागत छियै तऽ हमहूँ सब हुनकर गाँवे के छी गाँव के हाँ उनके गाँव के दोस्त छियै हुनकर दोस्त छियै के लागत अहाँके ओ हाँ मेहमान है हमार उ औरत के लागत दाय है हमर है तऽ दाय के कहियो कि मैं सब अइला का मैं से भेंट कऽ लेते बजा दाय के दाय अहाँ के सास ये बजाइया हमर सास हाँ चलू ना भौजी चलू गोर लागै छियै खुश रहू खुश रहू कनि अपन मुंह उघारू तऽ मुँह देखाई देथिन कि हाँ दे 500 रुपया हाँ दाय ई तोर साउस हौ हाँ लगतै साउस ए, ई सास हम ससुर लागबै पहिले कहै छियै दाय अहाँ नुकाइमे के लाज होइ छलै बुझल कि बुझै नहि छियै गाँव घर के के धोछी हमर पाइ खा के आ नहिरा में आके बैसल छे लाज शरम नहीं लगे हो धो के पी गेले हां हे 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 नहीं अहाँ सब अपने में कते घुरमिंटी करै छै हमरा कहू ने की भेलै की भेलै बाय रखने छै पूरा गाँव वाला सबके दाय हमरा सबके पैसा ला खा के भागल हन दाय ई हम की सुनै छियै आउ भैया दाई सच्चे में पैसा ले ले छियै कर्जा हमर लेने जाबे के 2000 रुपया हमर 150 रुपया हमर लेना 2000 रुपया 6 महीना से हम दौड़ रहलियै बंठा कहाँ गेल छोड़बा बंठवा ओकरा बोलाउ ना पाहुन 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 यौ पाहुन ए चुना ललबा छियै कहाँ गेलै अरे तोरी के सरवा एतो घुसल छलै अरे सरवा अरे सरवा रे हाय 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 ए रुको पहले पाहुन को पाहुन उठो ता पाहुन उठो रुको रुको पाहुन पाहुन चुप नहीं चुप नहीं ई सब ई सब के है यो पाहुन हाय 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 रुकू हे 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 कन कन के पतियाबै छै नहीं घड़ी में कोई न बुझे आ नहीं घड़ी में अथी करे छै ओना कथी ला तुम तुम आइ छ आ ओना हुरिया ठा नहीं हमर हमरा बुझला कि नहीं हमर सासुर है ई बुझला इज्जत से मारा इज्जत से बाप प्याल हुआ सासु चटाउ लाकी है तोने और नाम घिना दबो ने मार देखा के झुना की बुझ रहल छी तू रे झुना लाल भैया है घर में ल जाके बंद करके जे थोपी मारे के थोपी से या तो तू मुँहे फुला दे लेकिन ओहि ला कोनो गम नहीं चलते लेकिन सबके सामने मारबाक तऽ इज्जत हमर चलि जायत सामने में मारबो से इज्जत जाउ तहन सामने में हुरपेट देबो सामने में इज्जत चल केहन शरम है केहन किया छोड़े दे अने तू सब हमरा मारबाहक तऽ पाइ तोरा सबके के देतऽ आइ हम मार के तोरा जान से मार देबो हम जान से मार के पाई पाई उसूल लेबै हम सब अहाँ सब एकरा मारि देबै तऽ पाइ मिल जायत ए तेहन चलाक छै तऽ उसले में रुपैया अगर कनिया एक बंगला गाय ई त छट्टल छै छट्टल आ ओइसे बड़का छट्टल ई छड़बा एक बंगला सबके पैसा कर्जा खा खा के आ सासुर में आके मजगज्जा होके बैसल है हां हमर सार छै ने आ सरोजनी छै ओकरा से तू हमर रुपैआ मांगि ले जा हम तोरा से मंगबौ हम ओकरा से किया मंगबो रे पाइ वाला पार्टी छै हमरा पास तन रुपैआ नहीं है हमरा लेलकै भैया लेलही तू हे चाचा के कर्जा बियाह हम सब लेने छियै तू दह दह ना अगर नहीं जे देबह तो सब दिन हमरा सब के तो मार पीड़ित रहते आई दाई। दाई कर्जा ले हम ले जुआने में बस मत बजा हमरा से के मेरे दाई, तो बस मत तू बजा तू पहले कहते ना एना चोरी छुप के एलही कहि दी थी तऽ हमे दऽ दितियो ना हेल्प हमरा कऽ नहीं दितियो ना हमरा नहीं कह देला ई मनसा यो नहीं कह देला बउआ की कहै छी हमरा से 150 रुपया लेलक आ कहलक कि काकी हम अहाँके एक घंटा में देब आ 3 महीना से हमरा दौड़ाबैया 3 महीना से एक तऽ भगवान हमरा टांग में पलाइसी मार देलक आ से ई मौगिया के लाज शरम नहीं होइया देखै छै नेंगरा नेंगरा के हम चलै छी की कहिया ई जे है बेठुल्ला बेठुल्ला हे, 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 हे। ई हमरा कहलक कक्का 2000 रुपया दे बहुते इमरजेंसी है बहुते इमरजेंसी तोरा हम साँझ में दऽ देबऽ एहि साँझ में की देत 6 महीना बीत गेलै दौड़े दौड़े देखै छ चप्पल हमर घिसा गेल क्या गो चप्पल हम बदललहुँ हँ एकरा चक्कर में आ ई की कहियो बौआ एक बेला तो हमरा गैस भरबै ला एक घंटा में हम रुपैया दऽ देब एक बेला लग 1000 रुपैया हवा हमरा मारि देलक प्यार में ताहि ला ठकि लेलक हम बहाना पर बहाना पाहुन ई सब नीक लगै छथि ने अहाँके बाप रे आँय, बाप। कर्जा लै छियै तऽ कैले नहि दै दै छियै इएह काम कर सब करै छियै हाँ मारि खाय वाला काम सब ए, ए, की- की कहू साला साहेब अरे हमरा सबके हाथ एतेटा नहीं है ना जे देखियौ शौखे में आन्हर रहै छी हर हमेशा तऽ कमा के खो कमा के खो ना कमा के देह में घुन लागल छौ हैं कर्जा बिहान लगे खेबे इएह सब पालै छै रौ की कहै छी साला चट्टा साहेब कहीं के अरे रोज के रोज जब तक बिसाइन इसाइन नहीं खेलौं तब तक मोने नहीं लागत आ काम धंधा होय नहीं पाई कौड़ी दैया रहै के नहीं दैया, ताहि सबके दुआरे दैया हम के कर्जा लऽ के साख में कते अहाँ आनै बहिन के छै हे कोनो तरह के दिक्कत नहीं देलियै पाहुन शौक अतबे राखू जतबे अहाँके औकात दिअ औकातसँ बाहर शौक करबै ने तऽ एहने कर्जा वाला सब पाछा करैत रहत सही बात कहलियै सही बात कहलियै ई सब बात से हम सोचबे नहीं केलियै साला साहब हाँ कहू अगर अहाँ के पास पैसा है तो एकरा सबके दऽ दियौ ठीक छै ताकि पाहुन हमरो अहाँ चिंता नहि करू हमरा पासमे छै हम सबके दऽ दै छियै हमर घरमे आयल छी तऽ हम ने देबै यौ हाँ। तऽ ठीक छै अहाँ सबके कते कते पैसा छै कहू तऽ हमर 2000 रुपैआ अहाँके 2000 हाँ ब्याज दू नहीं हजार जोड़लो रुपैआ। है ब्याज जोड़ती तो बहुते पैसा हो जाता तैं तो ई लिअ बुझे अहाँके दऽ 2000 अहाँके कथी यऽ 2000 ई लिअ अहाँके 2000 अहाँके कते चाची हमर बौआ 150 रुपैआ अहाँ 200 रखू कहलो कि एने आउ एने आउ ना जुग जुग जियो। कहलो नहाइतो केस नहि टूटे बाबू ए हमरा। चाची हमर केस तऽ नहि टूटतै हम बड़ी निमन शैम्पू लगबै छी ना कोन शैम्पू लगाबै छी बेटा कनि कहि दिअ हमहूँ कनि बुढ़ारी में लगा लेब नहि आब अहाँ लगा कऽ की करबै नया पर शौख जागल बुढ़ारी में शैम्पू ए चलू काकी भऽ गेल जाइ छी तऽ चलू ठीक छै ठीक छै लिअ ठीक छै, बौआ, भऽ गेल ने जाइ छी। सबके चलू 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 जाइ छियौ ध्यान रखिए आपसे कर्जा नहीं ली है से कहि देलियौ हन जाओ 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 हे भगवान आइ लाख लाख शुक्र है तोहर की आइ हमरा बचा लेलक आइ नहीं तऽ चिथड़ा चिथड़ा उड़ा दैते मारे तुम्हारे जय हो ना। संकट मोचन हनुमान यौ आय अपना सब कते गलती करे छलियै ना कर्जा महाजन लऽ कऽ तऽ मीट मछली शौक सब करे छलियै अहाँ कहियो तऽ अते शौक नहि करबाके चाही अरे करही कही तक अपना पैसा से नहीं करती है कि कर्जा महाजन लऽ कऽ नीक निकुत खाओ कपड़ा लत्ता पहनू ई कोन शौक जे कि कर्जे में डूबल रहू सही बात कहलिए लेकिन अब एहन शौक नहीं करे के है सही में अब एहन शौक हम कहियो नहीं करबे कर्जा नहीं। महाजन लऽ कऽ नमस्कार प्रणाम दर्शक बंधु हम दीपक दिवाला केहन लागल अपने के वीडियो जरूर कमेंट के माध्यम से बतायब दर्शक बंधु अखनो भी समाज में एहन एहन व्यक्ति सब छै कर्जा लऽ कऽ एकदम शौक पूरा करै छथिन लेकिन ई सब गलत बात अइ कर्जा लऽ कऽ अहाँ गहना गढ़ाबै छी कर्जा लऽ कऽ रंग बिरंग के चीज खाइ छी आ कर्जा वाला दिन राति अहाँके घर पर में दौड़ैया ई कोन बात भेलै कर्जा वाला अहाँके समाज में कतौ टोकत कतौ बजत कतौ बेइज्जती करत ई बात उचित छै कखनो नहि उचित छै ताहि दुआरे दर्शक बंधु ओतबे शौक करी जतेक अहाँके औकाति यऽ कहै नहि छै जे ओतबे पैर पसारी जतेटा चादर होइ छै एहि कहानीमे हम इएह बतबऽ चाहै छलहुँ हन कि औकातिसँ बाहर कखनो काज नहि करबाक चाही आ कर्जा महाजन लऽ कऽ कखनो शौक नहि पूरा करबाक चाही दर्शक बंधु केहन लागल वीडियो जरूर कमेंट के माध्यम से बतायब और हमर सबके A M film production YouTube channel के सब्सक्राइब करब और फेसबुक पेज मैथिली कॉमेडी ढोरबा के फॉलो करू नया नया वीडियो लऽ कऽ फेर मिलब इएह के साथ जय मिथिला जय मैथिली जय